पूरा बहैया माछर कटैया पूरा बहैया बहैया माछर कटैया आ रातियों के नींद न होइया कनिया याद अबैया कनिया मान परैया। रे सरबा भटभटाइ छै कथी ले सुतो नहि दै छै चैन से तू हे। सुता ना तू सुता ना। भटर भटर करैया बाप रे हम देख हम देख। तोरा नहि नींद आबि जाय ह लेकिन हमरा नहि नींद आबैया। हम की सुतू कपार। एगो कहावत में छै कह गए जादव जी संतो आ बहु बिना केकरो नहि बनतो। बहु बिना तोरा आइ आबै छौ है रोहल नहि छौ कथिया नगर के लिए मारि पीट के भगा देली रे है। अखन आइ आबि रहल छै एकरा दुख पड़ै छै याद आबि रहल छै। सुता ना सुता ना कथी ला बाप के आलुआ भज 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 कनी मनी टोना मनी तुरंत कऽ लेलक। बाप रे बाप एनाहिते ने बहु रहै छै रे ओकरा बड़ हिसाब से राखऽ पड़ै छै। हाँ। दुलारू से राखऽ पड़ै छै। कसाई जेतै तू मारि देबी तऽ रहतो तोरा लग रे कि भागि जेबे करतू ने। उएह तऽ आब पछता रहल छी हम बेकारे दू थोपी मारि बैठलियै। दू थोपी मारलियै कि चलि गेलै नैहरा। ओ नैहरामे बैसल छै आँय हमरा एतऽ एको रत्ती नीक नहि लागैए। बहुत याद आबैए हमरा कनियाके। आब अखर होइए कि कनिया रहने की सुख होइ छै आ नहि रहने की सुख होइ छै। आब जाके हम बुझै छी जे कनिया रहै छै तऽ ओ अपन अचरा लऽ के मच्छरके हौंकैत रहै छलै। हम नींद से गहरा नींद से कनियाके मुँह देखते देखते सुति रहै छलियै। लेकिन आइ आइ हमर मन जागि गेलै हन। मन करैया कनियाके देखी मुँह कनिया लग जाय बड़ा मन छटपट छटपट करैया। ई हरा शंख हमर बापके देखब फोप काटि रहल छै तुरते उठि जाइ छै तुरते सुति रहै छै। एना करै छी सासुरो तऽ हमर बेसी दूर नहि यऽ आँय कमे लगेमे यऽ। बान्हके ओहि कात हमर सासुर आ बान्हके एहि कात हमर अपन गाँव। अखन बाबू सुतल छै अखन रौतका मौसम छै अखन कोइ देखबो नहि करतै। आँय आराम से चुपे चापे अपन ससुरारि चलि जाइ छी आ कनियासँ भरि मोन मिल लेब आ तकर बाद चलि आयब। हँ ओने तऽ मोन खखुआयल यऽ जहियासँ ओ लड़ाइ झगड़ा कऽ कऽ गेलै एतऽ से तहियासँ मोन खखुआयल यऽ। जाइ छी। अरे तोरी के देखक देखक हमरा कनिया के आय देखक नैहरा में बाहर में सुतै है। आ एते दिन हम अपना गाँव में कहलियै चलू लाल काका के छत पर दुनू गोरा गर्मी में सुतै छी से कहलकै हम नहि नहि सुतै छी गर्मी में हम छत पर आय घरे में चलू सुतै छी। आ एतऽ देखक नैहरा में बाहर में सुतल है चौकी पर। आय कते दिन के बाद आय हम अपन कनिया लग सुतबै। आरो तोहके आइ हमर मन जे मन के मनोरथ पूरा भऽ जेतै। मन का मनोरथ पूरा। क्या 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 भाई क्या ओहो राति में हमरा तरह के के सुतल? हाँ हम तो अकेले चले सुतल। ए नियो नहीं कोई है। क्या है क्या? आरो तोरी के बुझाक ई हमर सरोजनी छलै आ हम अपन कनिया समझ के एकरा लग सुति रहलियै। आ देखक जाग जाग भऽ गेलै उठि गेलै हमर सरोजनी। अगर देख लेतै तऽ फेर कानके कनैठी दऽ कऽ भगा देत हमरा एतऽ से। एहिसँ बढ़िआँ गुब्दी मारिके चौकी तरमे रहै छी रहैते चौकी तरमे जब ई सुति रहतै। के है आ के हमरा अगना घर में घुसल आ? देखा त कोई बोलैया ककरो कंठ बंद हो गेलै आ? कहै छौ कोई के छलैया आ गे दाइ गे दाइ चलू सपना न तऽ देखलियै या आ एते रातिमे की अतै फोफी दाइ घरमे सुतल है कि ना घर तऽ बंद है फोफी दाइ घरेमे सुतल है अरे बा बुझक जल्दी सन सुति रहतै से नहि आँय यानी कि घरमे है हमर कनिया जखन कहलकै सरोजनी जी आँय हाँ अब ये सुततै आ हम घरमे घुसबै घुसबै भाई गे बा, एना कर छै हमरा बुझाइ सपना देखलियै ये न तऽ कहाँ कोई है सब खोजलियै सब खोजली कोई रहती तऽ बोलती के नहि आ भूत पड़े तऽ हमरा अंगनामे एहि बेरी कर छै कतऽ से अतै आँय? सपने देखने होबै हम ही बिछाना उछाना नहि झाड़लियै सुति रहली ने सपने देखने छलियै से आ सुति रहै छियै हूँ केनी धरती बेधरती धोचिया निमझानी तू घर में छा सुतल आ तोरा समझ के तोरा भौजाई के बदिया के हम सुति रहल छलहुँ जानले की कोई बात नहीं कोई बात नहीं अब डर भर कुछ के नहीं कुछ के डर भर नहीं बड गे धोचिया गे गे माल जाल जाके कथी लए लथारि मारै छै आँय गे तोहर हम सैं लगबौ आ सैं के लाति लऽ कऽ मारबीही आँय हमरा बुझाइ नींदमे भाँज नहि हेतै लथारि नींदमे गोरी गोरी टेंगड़ी में अरुण झुनु पोयली मारबै घोड़ा जकाँ ही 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 कहि रहल छै बुझक छै नींदमे सुतल आ हिया कथी लए रहल छै आँय हमरा बुझाइ गुदगुदी लागल हेतै ताहि दुआरे हिया रहल जाय दे डायरेक्टे डायरेक्टे अटैक कर दे सॉरी सॉरी अहाँ हमरा माफ कऽ दिअ तमस पीतमे आबि कि अहाँके हम दू चाटा घीच देने छलहुँ दू थोपी मारि देने छलहुँ लेकिन जहिया से यहाँ नहीं रहले तहिया से हम अखन काने के बेटा नहीं समय छौ अखन सुति रह आराम से कनिया हाँ कनिया एने घुमू ना एने एने बाप रे दाई के दाई केने से आवाज एलै आँ के छी के के है कोई बोलबो नहि करे बजर खसा बजर खसली से हमरा तऽ हदक लागि जेतै मरिए जेबै हम आँ ये के छियै कहाँ कोई बोले देखै छै फोफी दाई के घर में से न तऽ आवाज एलै आँ फोफी दाई के घर तऽ बंदे हेतै फोफी दाई के घर में से की आवाज अतै इहो घर तऽ बंदे है कि भाई के एना बुझाय कि हम जानु सपना उपना देखलियै ये हाँ सुति रहै छी आइ तऽ बुझाइ हम मरिए जेबै जेहन जेहन सपना देखै छै से हमर तऽ हालत खराब हो जाइए डर से कोई नहीं ना है कोई छी तऽ बोलू हमरा डर लगैया छोड़ भाग जा की हम छोट भी हम करब बाहर लग आवाज नहि करियौ कैला आवाज एलियै? नहि करियौ कैला एलियै अहाँ कैला कैला एलियै अहाँके मुँह नहि देखऽ चाहै छी अहाँ कैला एलियै कैला एलियै केना दू थप्पी मारि कऽ भगा देलियै हमरा बड़ा सताबै छी जाकऽ बात केला करहु ना बात केला कऽ केना हमरा दू थप्पी मारि कऽ भगा देलक दू थप्पी मारि कऽ अखन हम जे दू थप्पी मारू तब दुइये थोपी तऽ मारलियै और बेसी कहाँ मारले चलो अच्छा एते हमरा बड़का सजा देबै तू टोपी मारे के बजा हम अहाँके मुँह नहि देखऽ चाहै छी अहाँसँ बात नहि करऽ चाहै छी अहाँ चुपचाप निकल कऽ चलि जाउ देखू चल जाउ हमरा से करै हम देखू भौजी कहला करिए देखी देखी अगर भौजी कहला कर झोटा पकड़ के निकाल देतै से अहाँके सियान लागब हम आँय, आ तब अहाँ से अहाँके एला से हमरा कते बड़का दुख होइया से हम ही बुझै छी अहाँके की यऽ अहाँ तऽ केहन चिकन रहै छी नैहरामे एहन खाइ छी खेलाइ छी आ हम कचुरिया काटि के रहै छी। कैला बाउ बना कऽ नहि देबो पोता? बाउ नहि देबो तेल भूज कऽ? आँय नहि दे हा? देख पज्जर खसौना एना कहीं किया भागल छटपटाइ जा कि हम। देखियौ ई तऽ भऽ गेलै उएह वाला बात, मरखंडी माल वाला बात भऽ गेलै। अगर हमर बस चलो न तऽ जेना हमरा नैहरा में जे आयल छी तोरा मन करे मुड़ी मचोड़ि कऽ चूल्ही में घुसा दे। सियार लागब राखे सिया भऽ गेलै। सिया एहन साके मारो लाइक। गलती भऽ गेल माँ, गोर लागि लेब अहाँके, हम प्यार पकड़ि लेब। जे भेलै से भेलै, बातके बिसरि जाउ। ककरा नहि श्यामो में झगड़ा होइ छै? केकरा नहि होइ छै? हमरा बाबूके नहि होइ छलै मायके साथे लड़ाइ झगड़ा, लेकिन फेर हमर बाबू आ माय एकेठाम रहै छै कि नहि रहै छै? के माय के माय, ई भनर भनर के आवाज हमरा घर में से अबै छै। हमरा बुझि पड़े है कि कोनो चोर डाकू ने तऽ हमरा घर में घुसि गेल। हँ, हमर ननद घरे में सुतल है, देखे के होते हमरा कि के है। प्यार किया कोई चोरी नहीं, आ छुप छुप के आहे भर ले क्या, जब प्यार किया तो डरना क्या। अहाँ से दिलो जान से ज्यादा प्यार कर छी अहाँ, हमर बुझियो जान जिगर। जाओ ले सा। कतऽ जाउ? निकलू। नहीं। निकलू। आइ राति में के है चोर? के है चोर? के चोर है? के चोर? या my या my, हमरा घर में चोर घुस, चोर घुस, बाबू, हमरा हमरा घर में, हमरे घर में चोर घुस गेल। अने अने सुन, अने सुन, भौजी रुकू ना। चोर, बाप रे दाम रे जाता हो रे भौजी रुकू ना। ये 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 बाबू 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 आओ। भौजी रुक जाओ ना। अरे जाओ ना। तोरा सामान फेंकले तो मार दूंगा। अरे रुकू तो। अरे मार दिया, मार दिया सब। पाहुन हाँ पाहुन। एते रात में चोरी छुप के आइयो, उठो ता, उठो ता। पैसा पैसा से चोरी छुप के घर में घुस गेलै। बढ़िया भेल। आँय? बढ़िया भेल। आ हम देखबो नहि केलियै। गेदैया गेदैया बौआ, यौ ओतऽ तऽ झगड़ा लड़ाइ करै छियै। आँय, आ एते रातिमे अहाँ कथी करे आयल छलियै यै? आँय, कथी कथी करे करे आयल आयल? छलियै अहाँ? कथी करे आब? हाँ? अये हमर बहू या तऽ हम बहू नंग नहीं आओ। ओहो, आइ बौह भऽ गेल। आ जाहि दिन हमरा ननद के जे मारि पीट के भगा देलियै, तो दिन अहाँके बौह नहि रहै? पुछियौ कनि, श्यामो में पुछियौ। लड़ाई झगड़ा नहीं होइया। होइ छै। अहाँ के साथ छोड़ के आप नहीं जाइया एको बार। गलती तऽ अहाँ में है। आँ, अहाँके राति बिरात आबे के कोन जरूरी छै? आबे के छल तऽ दिने में अयती। आँ, आ हम चिन्हली नहि पहचानली। अगर दिन में नहीं अब रात के बता तो मारू है। अब ओहे कहियो रात के जे कोई केकरो घर एतै तऽ चोर डाकू समझ के मारबे नहि करतै? ई धोती हमरा मार किया लग। बढ़िया भेल। हेलो पाहुन, अहाँके तऽ हम बियन जादे धऽ कऽ थूरि थारि देली, बढ़िआँ से चोटो लागि गेल होइत। आ बैसू, पानि गरम कऽ दै छियै, दाइ सेक देत आ हम तरुआ उरुआ उमटा दै छी, खा लेब आ सुति रहब अतै। नहीं खाएंगे, पहले मार दलौं तकर बाद अहाँ दालि भात तरुआ खिबै छी। हम नहीं खाइ छी, अब नहीं आएंगे हम। थूकते हैं इस चौखट के, हम दोबारा नहीं आएंगे। जिस ससुराल अरे में मान जाए दियो, नहीं, यौ पाहुन, जिस जाए दियो। ससुराल में अपमान हो उस ससुराल में हम एबे नहीं करेंगे। ए जाय दियौ ना। ये दाइ ये राति बिराति पाहुन कतऽ जतै नहि चुप जतै? रहू अहाँ। आब देखियौ, अनठेकान हम पिटियो पाटियो देलियै। जइयौ ने, देखियौ ने, देखियौ ने पाहुन कतऽ अरे गेलखिन। जाय दियौ। आँ? जाय दियै गे माय, गे माय ये, जब अहाँ जानलियै जे पाहुन छै घरमे तऽ अहाँ एको बेर हमरा कहलियै? आँय? अरे अहाँके कहिते छलहुँ तऽ अहाँ हमर बात सुनै छलियै कहाँ? अहाँ मारै छलियै, मारै छलियै, मारै छलियै। आब हमरा आ तऽ जे भेलै से बढ़िआँ भेलै। हमरा तऽ डर भए गेलै ने कि हमरा ननद अकेले सुतल है, घरमे कोन डाकू फंसियार घुसि गेलै, ताहिके चलते हम हाली हाली मारे लगलियै। आँय, आ से देख पाहुन अलै, आ पाहुनके बढ़िआँसँ हम थूरि थारि देलियै। नहि जानि पाहुनके कतऽ कतऽ चोट लागल हेतै। बाबू हौ, बाप रौ, माय माय, जाइ छियै तऽ बाबूके कहबै, बाबू गरम पानि लऽ के हमरा कनि डाँड़के ससारि दे, डाँड़के ससारि दे। एकर धिया पुता एते राति के भागल जाय है। अरे अगल बगल में झाड़ा फिरे ला नहीं बैठिया, कह दै छियो, हाय। मुंह कान फाड़ फूड़ देबो बढ़िया से। यौ कुटुम। जो उधर। आय देखू, हम झाड़ा फिरे ला नहीं, हाँ? हम झाड़ा फिरे ला नहीं आयल छी। हाँ। रो भाई बनरबा अहाँ यो, हे हे बैठू यो, एते राति के कतऽ अहाँ भागल जा हाय, रहल छी हाय, यो? यो बनरबा बेसी आइ आइ। जा जा यो, एना अहाँ डार लऽ के झक मारै छै जेना बुझि पड़ै कोई लाठी बाजार लखन ओहि पे की आँय? लाठी नहि लथारि मारलक लथार मारलक लथारि मारलक के यौ माल केकर दूध गेल छलियै दुहे ला एते राति के यौ अरे माल नहि ई चोरी उरी करे लगा छलियै अरे उएह शहर के सरोजनी मारलक सार के सरोजनी यो भसिया तसिया गेली बनरवा अहाँ के सार के सरोजनी कहाँ है यो आँय? जा की बात देलियै भसिया यौ, की तसिया कहै छी, गेल यौ। नर्भसा गेलहुँ बीपी तीपी के दवाई खाइ छियै ततेक ने मारि मारलक ततेक ने मारि मारलक ओहिसँ हम नर्भसा गेलहुँ बुझो के मारलक बजे यौ? के कुछ बजा जाइए कुछ बुझियो बुझियो कर कुटुम के के सार के बेटा मरल के हमरा कहू तऽ चलू तऽ अहाँ राति के नहीं यौ। चलू ना हमरा साथे एहिमे दोसर तेसर के ककरो गलती नहि छै केकर गलती है एहिमे सारे सारी हमर गलती छै अहाँ के? सोलहन्ने हमर गलती छै की बताबू की भेल राति बिराति के जे सासुर एबै तऽ सासुर मे मारे खेबै ने यौ नहि आ, से तऽ हम राति बिराति कतौ नहि गेली कियाकि चोर चुहार के ज्यादा हो की हल्ला कहै जे छी? होइत रहे ना तऽ अहें के मोहल्ला के बहिन लोग नहि यऽ फोफी ना हँ हाँ ओकरा दू थोपी मारलियै 3 महीना पहिले 3 महीना आ पहिले 3 महीना से एतै है से तऽ देखै छलियै कन बड़ा एतै है, बदमाशी आइ एतौ मोन करैत भऽ रहै। गेलै काइएक अपना कनिया के याद आबि गेल ताहि दुआरे हम राताराती एलियै हाँ। आ चोर समझ के ये रे ये रे ये रे ये रे दूर सरोज बनरवा कहाँ केत के एने मारि काज मारलक अहाँ हमरा केलौ डाँड़ के रीढ़ तोड़ि आँय? देलक ओ तऽ शुक्र करी कि अहाँ बचि गेलो अगर हम सब रहती रहा तऽ अगमौरत कऽ देती रहा अहाँके मारैत मारैत सही आँय? बात। राति सही बिराति बात। के लोग कर कुटमैता आबै चलै छै छी यौ चलै छी कुटुम राम बनरवा राम तनरवा कहाँ के आ नहि तऽ एना आराम कऽ लू राति के नहि नहि आब नहि आराम करब राति बिराति सासुर लोग एतै अभी के छलै तऽ दिन देखारैत रहा आँय एना राति बिराति एतै चोर चुहार नहि तऽ सरवा के मारबे ना करतै हम ई सब नहि छलियै तऽ काटि देतियै रहा दर्शक बंधु अहाँ सब की देखै छियै राति बिराति के कोनो कुटमारे नहि जायब कोनो कुटुम लग नहि जायब आ नहि सासुर जायब आँय बड़ा शौख यऽ कनियाँसँ मिलैके लेल तऽ दिन देखार जायब सासुर आ कनियाँसँ भेँट घाँट कऽ लेब आँय आ रातिके जेबै चोर चुहार जकाँ तऽ एहिना मारि लगत जेनाकि हमरा लगलै गलती हमर सरोजनीके गलती सलहनी हमर छलै तेँ हम मारि खेलियै तेँ डाँड़के रीढ़ तोड़लक हमरा सरोजनी ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।